ई जे हमरा जे तंग करैए जे भैयाके कहियौ, भैयाके दियौ पैसा, दै से गछने छियै अहाँ? ओ तऽ कहैए जे 50,000 रुपैआ हमरा भैया कहने रहए जे हम देबै काम करैके लेल। हँ, तऽ उएह कहि रहल छियै, 4 दिनसँ नाटक कऽ रहल यऽ घरमे, नहि कतहु काम करै लए जाइए, नहि काज करै लए। हँ, तऽ ठीक छै, आबै छै तऽ हम कहै छियै भैयासँ, अपनेसँ बात करियै, ठीक छै ने? आबै छै तऽ एलै तऽ कहलियै भौजी। हम तऽ कहलियै, अहूँके कहलक हम इएह बात करैके लेल। हम कथी बोलियै? हम तऽ जाहि बेर बात करै छी तऽ कहै छी भेज दै छौ, भेज दै छी। 2 महीना कतऽसँ हो भेज देतै ग? अहीं कहियौ जे कतहु गाछ लगेने छै कि बाहरमे? है तऽ नहि होइ तऽ कहि देख ने, 2 महीना पचास से हमरा हजार गेलियै। रुपैआ के जे इंसान 10,000 के महीना अपने कमाइ छै, तऽ 50,000 रुपैआ कतऽसँ उपाय भेजतै? के हम कमा के देबो कि कहलकै हम जोगाड़ कऽ दै छौ, ऐचा पैचा केकरो से लागे। मतलब गाँवोमे ऐचा पैचा लेतै, बाहरो गेलै तऽ बाहरोमे ऐचा पैचा लेतै? हँ? नहि। अहाँ तऽ दुआरे सब जगह से ऐचे पैचे तऽ नहि होइ तऽ हमरा खोलि के कहि देख ने, तऽ 2 महीना से कला कह रहे कि दू दै छियौ, महीना दै से। छियौ, दै छियौ। अहाँ हमर अपनो तऽ सोचतियै अपने ने, कतहु जाके काम करू, कतहु अहाँके 10,000 के महीना देत तैयो 5 5 महीना नहि तऽ पचास हँ हजार तऽ देत। अहाँके लगे कि हम काम कऽ ली, काम कऽ ली। तऽ काम नहि करबै तऽ बैसारीमे दोसर काम कतेक रहतै? 2 महीना से हँ? गेलियै हमर दोकानो पर सब जे कहै छी, खोजने छी तऽ काल्हि खन जे करबै अपन काम, अपन बिजनेस, तऽ आधा बाँटि कऽ हमरा दऽ देबै? हँ, से कहू ने। अहाँ से कथी उधारी ले माने पैंचे नहि सच लै कहै छै, ओ छी। लौटा देती एक पैसा। दिन बैसा कऽ खुएलहुँ पिएलहुँ से इएह दुआरे। हँ, तऽ नहि होइत ने तऽ जाइ छी हम खेती बेची। कोन जाइ खेत छी हम बेचै लेल? खेती बेची, जमीन कोन बेची। खेत बेचै लेल? हँ? तीन इएह तऽ कट्ठा वाला। टांग हाथ तोड़ि कऽ राखि देत, बुझलहुँ ने? खेत जे हँ बेचबै तऽ से पैसो नहि देबै आब, जब खेती बेचे जायब तऽ ओहोमे। सएह तऽ, कथीके साथीमे खेती बेचबै? हँ, अपना पैर पर ठाढ़ नहि भेलियै हँ, खाइ छियै दोसरके कमाइ हमरा आ तऽ खेत बाप वाला बेचै बाप छियै। वाला बेचबे हँ करबै अपन। सएह तऽ, एक दिन बाप वाला कतऽ बेचलै? किया नहि बेच कऽ खेलहुँ? अपन किया नहि हिस्सा बेच कऽ अपन खेलहुँ? हिस्सा बेचबै। कथीके हिस्सा? कोनो हिस्सा एखन नहि। नहि तऽ दियौ। बुझलहुँ ने? दियौ, कहियौ एतेक भैयाके दिन जे दै ला। कमेलक, कमा कमा कऽ खुएलक पिएलक, कपड़ा लत्ता हँ, सब तऽ देलक। कहियो दिअ पैसा, सएह नहि तऽ जाइ तऽ छी हम खेती नहि बेच। देब पैसा। हँ, तऽ हमरा आदमी पास खोजने नहि छियै, यऽ। जाके बेच देबै। जाउ कमा लिअ गो, आ तकर बाद पैसा जमा कऽ कऽ तकर बाद बिजनेस खोलि लेब, बुझलहुँ ने? आ हँ। देखै छियै जहन जमीन बेचबै आ ककरा बापके तक पावर छै जमीन हँ, तऽ अहाँ तऽ इहे चाहै छियै सएह कि तऽ। कमाय कम, जब तक कमाइते तब तक एकरा पैसे नहि होय, हम तऽ बिजनेस अहाँके नहि हाथ खोलियै। पैर नहि देने छै हमर घरवला? हयौ, हमरो घरवला चाहते ने तऽ बेच बिकनि कऽ अपन बिजनेस कऽ लैते, बुझलहुँ तऽ ने? भैयाके तऽ दिमाग हँ रहै तऽ कथी सएह बेचतै? अहाँके कथी बड़ बेचतै? दिमाग यऽ। हँ हँ तऽ दिमाग सएह रहै तऽ तब कहै ने। छी। हँ अहाँ बड़ दिमागवला हँ भऽ तऽ गेलहुँ बेचू या ने। नहि बेचू, अपन हिस्सा बेचै छी। अपन हिस्सा कतऽ? कोनो हिस्सा नहि हैत एखन, एखन कोनो हिस्सा नहि हैत जब तक माटि कऽ नहि हँ देब तऽ पैसा जमीन। दियौ। कतहुसँ नहि देब पैसा। किया देब पैसा? कर्जा खेने छी? देलहुँ एगो रुपैआ कमा हँ तऽ कऽ? देखै जानै देखै छी। छी हमरा के रोकले हँ जाइ छियै। तऽ देखै छियै ने आदमी हमहूँ। खोजने छै मुखिया हँ सब। हँ देखै छियै। लड़े नेने के तऽ आबू। लै लेब। हँ, जाइ नेने छी आबू ने मुखिया मुखिया सरपंच के सरपञ्च कहै। के नेने आबू। ओ मुखियो सरपञ्च कने बेटी रोटी कऽ देलियै तखन के अपन हिस्सा बेचबै। हँ अपन हिस्सा सएह अहाँके तऽ हिस्सा नहि हम अपन बेचै जाइ हिस्सा छियै। हमहूँ देखा दै छियै ने कि मुखिया आबै छै कि माने छोट सरपञ्च आबै छियै तऽ छै। बुढ़बा के माने कि हड़ैप के राखि लेबै? छोट छै, एते दिन अहाँके बैसा कऽ हँ खुएलक तखन जे बड़का रहै तऽ मूर्ख रहै। हँ, ओ मूर्ख रहै। तऽ हम आइ बेच अहाँके पास कनि दिमाग हँ भऽ तऽ गेल, हम कनि पढ़ाइ लिखाइ देलक तऽ ज्यादा अहाँ चालू भऽ तऽ हम गेलियै। बेच के कथी उड़बे सएह उड़बे तऽ जेबै। कहै